गे हमर भौजाइ रहे नहिरा गेल, एते सस्ता में ओकर भौजाइ चूड़ी कीन देलकै, लहठी 100 रुपया भाड़ू में। गे माय गे, 100 रुपया में? गे अपना सब के ये तू 1000 नेपाली में देतू। से बात तो ठीक कहली। हमरा तो पूरे लोभ चलि आयल रहे, लेकिन हम नहीं मंगली, कहली केना मांगू, लेकिन एको बेरी जे कहि दीती तऽ हमर भौजी दऽ दीते। भैया भैया के लेके एक दिन हम इंडिया जाएब ना, आ हमरो लागी ला देब 2 सेट लहठी। गे गे केना जायब गे, ओ बुढ़िया तऽ घड़ी तऽ खा जतै, जाय देती कतौ नहीं। देखै छी कंठ पर सवार भेल रहै छै। गे एक दिना तोरो हम अपन नहिरा लऽ जबो, हर भौजाइ कहने रहे जे अपना दियादनी के लेने अभी चली। हमरो बड़ जाय के मन करे। आ वही पार है इंडिया, चलब दुनू गोरा हाथे, अपनो ला किनबो तोरो ला किन देबो। तो यानो गे गे उठ ना गे। एकटा भुच्छन माल नहीं रह देले हम, सब हमर खेत चरा। आगे ई सब काम धंधा कर रहली, तोहर नौकर छी, सब चीज हमही करबो। ए तो हम ई घर के नौकर छी से हम सब किछ करबै, तोरा के करबै हम? फिट फाट बन के बैठल रहै छै, भागो त कौआ सन के मुंह न। ए तोर तो बंदरिया जे है ना चुड़ैल कही। कह दे छुआ ना नहीं भाई। तू ना नहीं बजे, हाथ छमका छमका के बजै छै, हमरो चुपचाप छमका बोलियो बजै। सब चीज तू कर ना, हम केला करू से? मलकान जका बैठल ए तो रहै हम छै। मलकान छिते छी त कथी बेसी बजबै मुंह थुरि देबो। हां, मुंह थुरि देबो हम। कथी? तोहर घर वाला बेसी कमाई, हमर घर वाला कम कमाई। हां, तो तोहर घर वाला से हमर घर वाला बेसी कमाई। तू मलकान बन के रहबे? हां, बन के रहबे। ये बेसी बनबे त थुरि देबो। तोरे थुरि देबो। नीचा से ऊपर तोरी कुल तोरे देबो। ऊपर से नीचे तक कुल चुपचाप देबो। सब धंधा ओरियो। तू जो। ये धोछिया ही। ये धोछिया ही नंबर 2। बेसी नहीं बात हम कर कथी दी। करब? तू बेसी भन्ने नहीं बात झगड़ा कर दी, होइ छै। छोड़बो नहीं तोरा हम। तोरो नहीं भन्ने छोड़बो। ठीक तोरा होइ में छै। दही जमल हौ। आब हम कथी करबै? आब तऽ भनसा होयबे नहि करतै। आब घास होइए धऽ दै छी आ हमहूँ ओहिसँ चलि जाइ छी। आब कथी करबै? देखै छी अभी तक हम राजा महाराजा लगैत रहै छै, तोरा जकाँ भीख मंगा जकाँ अभी हमरा अंदर अंदर में राजा। नहीं, एगो कपड़ा न लत्ता। ई सब भनसा करतै ने। आब जाइ छी बाजारमे, बुढ़वाला माछ भात खा कऽ हम भरि पेट चलि अबै। सही के ने तोर बाप के ने हौ। गो घर वाला किन दे छुटा छुटा के कहै छै नहिरा में दैया। तो आई छोड़बो नी तोरा, देखिया रे तू। तोरो नहीं छोड़बो। सब चीज तोरा करऽ पड़तौ। तोरे करऽ नहीं पड़तौ। करबी हम। पहिले एहि घर में हम आयल छी, तो नहीं आयल छे। तो तू अइली तो तू करबे। तो चल गेलो गे बढ़िया। चल गेलो गे। तुम्हार गाड़ी पड़ी से। गे तू गाड़ी पर ले गे, रंग रंग के गाड़ी पर ले बा। कत गाड़ी अबै छै पर गे। गे धजी आबी नंबर 2। गे बात कहियो बुढ़िया के त मन रहै छै दुनू एहने लड़ा हम। हाँ। दुनू के कहियो नहीं लड़ब। हाँ, बुझली? नहीं लड़ली? लड़ब। नहीं त मिल के रह। आब त बुढ़िया गेलो ओ नहीं चल। हाँ। किछो खाय ला करै छी। चल लागले, चल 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 चल। कथी भेल? कैला करै छी? आँय, कैला करै छी? कैला हम कहने छी, रातिो नहि हमरा खाय ला देलक, हमरा पेट पेट में दर्द करैया। अब ई हमरा सब कहियो नहि खाय ला देत हमरा। ए, खाय ला अहाँके कैला देत? अपने दू दू छिपा खाइत अहाँके कैला पूछत? एकरा सबके कोनो संस्कारे नहि है। ई भई खौ के कहाँ के आ गेलै बप खौ के से हमरा खाय ला नहीं दैया अब। रात मारे उठलिए खाए लागी, माय नहीं उठली त फेर तू बदला, फेर तू बदला। उठेलिए। तू सब उठैत हो, करबे करतै, हैं? करबे करतै, मारते मारते तोरा सब ठीक कर देबो। हाँ, की भेलै हे? कले कले मारै छौ? ओ की कहियो, राति में बुढ़िया के खाई लाली देलकै या आ ई सब अपने दू दू छिपा खा लै छै चोरा कऽ। हे, ई बूढ़ सूढ़ है तऽ एकरा खाय किया नहि दै छियै? झूठे खाए आए रात बाबा में कहियो नहीं हमरा खाए ला। पूछले ई सब खाय झूठे ला कहै दी। बहुते उठेलिए। अपने खा लै छै बढ़िया बढ़िया सामान, घरे में बना के हमरा नहीं दै छै। नहि दे खाय ला ना रात की नाम नहीं खैली तो हम दुनू गोरा भूखले रह गेली नहीं खैली नहीं खैली तो हमहूँ सब केते झूठ बाजी माय नीमन तीमन तरकारी नहीं कह के खाई दी हमरा सबके। कथी बोलू दाल करबे तो तरकारियो करबे बोलू चटनी कले इतना बोलू। ओ हमरा कथी दुनू कहतो के ई सब? मेल नहीं देखल जाए बुढ़वा बुढ़िया के दुनू गोरा के नहीं देखल जाए। दुनू के मानी जा दुनू खूब लड़े झगड़े भिन्न भ जाए। हाँ। से चाहिए दुनू बुढ़वा बुढ़िया पहले आते नोट नौटंकी करी आ केना मारल अति बारी बाजल बात ने हमरा सुन के बाज दे हमे। नहीं नहीं, ई भोरे भोरे जे झगड़ा करे छै से ई निमन लगै छ? आय कथी कहैया नहीं देलक खाय ला? नहीं। आय नहीं। भुखले छटपटे छलिए? हाँ। आ साँझ में जे देखली जे 8 बजे राति में काल्हि खनमा ओहि दोकान में जैसे माछ भात एते खाइत ओ कथी रहे? तो उ नाश्ता खैली हम। एते नाश्ता होइ छै? हाँ। आ कलौ कते होइ छै? हाँ एते। एते? माय के तो पूरे मन है जे कखनी घर फूट जाए बिगड़ जाए कखनी दुनू अलग भ जाए। ए कोन ढंग के अहाँ आदमी छी? केहन साउस छी? नाटक करी नाटक। अरे बाप रे बाप रे, एगो साउस एहन होइ छै जे चाहैत रहै छै जे हमर बेटा पुतोहु ई सब सब जेगो बेटा है जेगो पुतोहु सब है सब मेल कऽ के रहे। अहाँ कोन रंग के आदमी छी? आँय आ तो कुछो नहीं कहै छ? हो हम की कहियै, हमरा तऽ जे कहै छी से करै छियै। जे कहै छौ सेहे करैत रहै छ। आ अपन बुद्धि कतऽ चलि गेलो? अपन विवेक कतऽ चलि गेलो? हम घर अंगना में थोड़बे हम रहै छी, किनियो सहेली कोनो बात कहलक तऽ हम पिटेलियै कनिया सब पर। सोझे गरियैली पिटैली। बुझऽ पड़ै छै जे के सही या के गलत है। आ उ समय आब रह गेली जे चटनी रोटी खा के हम सब रहू निमन क के नहीं खाइला दी बुढ़िया के दू दू गो बेटा ओते कमाई केला कमाई नून भात खाइला। राम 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 राम। हे ओते जे कमाई है बेटा सब दू दू गो बेटा आ एते एते पैसा पठबै है, साले साले खेत किनै छी आ पेट में जे है से खाइ छी नहीं। तो ओकरे सुनला किनै छियै ने, एते अरजै छी ओकरे सुनला ने। तऽ ओकरे सुन लागी अरजै छियै, ओकर सबके पेट काटि के आ अपने दोकान में एते एते माछ भात खा लै छियै। तऽ घूमऽ गेलै तऽ इतना हम खा लेलियै। इतना नहीं रहे एते रहे। सुनू कहै छी जब खाही के रहे तो उहे जे है से माछ लेती घरे सब गोटा मिल के बना सुना के मजा से खैती। ठीक है आब घरे। केते मतभेद माय करै छै हमरा सब जोरे, हम सब आन बिरान छियै अपन थोड़बे छियै। आ ई जे मरि जायब चलि जायब तऽ के लेत? आँय एना नहि करियौ, गलती बात छै। है तों समझाब। आ ठीक है हम समझाबै छियै। सुनू बड़ गलती अहूँ कैली, बौआ ठीक कहै छै, कते बढ़िआँ समझलकै यऽ। आ हमर पुतोहुओ सुन काम करैत अछि बढ़िआँसँ, आ अहाँके बातपर हम उड़ि जाइ छी, जे कहै छी से अहाँ हम कऽ दै छियै। आइ दिनसँ एहन काम नहि करू, बुझली ने? मानि लिअ अपने खा कऽ सुति रहलियै आ भरि राति बेचारी सब जे है से भुखले रहलै, ई नीक बात भेलै? इनका चक्कर में हम सब भूखले छी, पेट हमरा सबके दुखाए, अपना तऽ खा के आयल भरि छिपा माछ भात। सब भात अखनी मार में धऽ देलियै, केकर जियान भेलै? जे करतै से करऽ देबै। जे नहि करतै से गलत नहि करतै। मानि लिअ गलत करतै तऽ कहबह निमन से कहबह ने कनिया ई बात गलत है ई बात निमन है, नीक से लऽ जेबै ने। हाँ फाटल पुरान पेनियै भरि पेट नहीं खाइए तब माय के लेल निमन छी हम सब। आ मानि लिअ एखन तऽ दम है आ काल्हि तऽ ओकरे सबके समय हेतै, दम है तऽ ओते कूदै छियै ओते अथी करै छियै, आ काल्हि खसऽ पड़त तऽ उहे सब ने सहारा होत, तऽ अखने से नीक से बना के रखने रहब तब ने। बौआ ठीक समझलकै हाँ, यऽ, ठीक समझ- बुझली ने? आ नहीं तऽ जहिया खसऽ पड़ब तहिया आरो जे है से खसा देत। ताहि लऽ के पुतोहु के पुतोहु नहीं, पुतोहु के बेटी समझ के जे है से राखू। बात बुझलियै? एगो साउस होइ छै जे कनि सब चीज पुतोहु के सिखा देलक, कनिया एना कर एना कर। ठीक है। आ बुझि गेली कि ना? हाँ, बुझि आइ के बाद तऽ ओना नहीं ने बाहर खा के घर में जैसे ओहिना सुतबै आ भोर में झगड़ा करबै। नहीं करब। चल नहीं करते बौआ। जा तहूँ सब जैसे हाँ करोगा खा के जा जा चलू।